यौ जाय कतऽ छियै ओहो बिना चैनलके सब्सक्राइब केने? चटपटी चहटगर मजेदार कॉमेडी वीडियो देखऽ के लिए अखनी सब्सक्राइब करू मिथिला डॉन, ताकि कोई भी नया कॉमेडी सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। और हाँ, एकटा बात और सुन लियौ, सब्सक्राइब तऽ करबे करब और बेल आइकन के दबाना नहीं भूलब। अगर जे नीक लागत तऽ कमेंट सेहो करब, बुझलहुँ? हाय। आह, कोना छियै यै? सुनै छियै ने कनिया? की भेल? बाप रे। कथी लेलियै यौ? मासु आनलियै। अरे बाप रे, हम तऽ कहे वाला छली कि अहाँ लेके आयब, लेकिन अहाँ चलो, अहाँ तऽ बड्ड तेज छी, बुझली ए, ने? बाप रे। अहाँ तऽ पहिले लऽ कऽ चलि एली। चल, ठीक छै। अहाँ दिल के बात हम नहि बुझबै। आ सुनू ने, कथी बनेबै? भात बनेबै कि रोटी बनेबै? भात बना, भात। भात बनेबै आ मासु एतेक अच्छा से बनेबै जे काल्हिो खेबै, आइयो खेबै। हाँ। जाइ छी हम बनबै। आना, सुनू ने। हाँ। एकटा बात तऽ बिसरि गेलू ये। कथी? पैसे न रहे। हाँ। मासु लेलू। पैसे न रहे की? हाँ। ओहि में आ से गेलै ने कैसो का तऽ मासु आ गेलै ने। छोड़ू ने, पैसा नहि रहै तऽ हम जाइ छी बनबै लिअ। प्याज ये, प्याज। ये माँ ये, हाँ यो, प्याज बिना तऽ मासु बनबे नहीं करतै। मछली थोड़ा ही है जे बिना प्याज के बन जेतै। प्याज जे न भेल, केना करबै? की करबै यो, अब तऽ प्याजे नहीं तऽ केना बनेबै मासु? जोगाड़ अहाँके लगाबऽ पड़त। कहाँ से हम जोगाड़ लगै? केना जोगाड़ लगै? हमरा पास तऽ पैसो नहीं है। मासु के जोगाड़ हम लगा देलू आ प्याज के जोगाड़ अहाँ प्याज के लगा। जोगाड़ की करू ने करू। हाँ, सुन ना, ओ बुढ़िया बड्ड प्याज खाइ है, बुझलियै? जाइ छी कोनो जोगाड़ लगेबै। हाँ। ए, जनकपुर वाली काकी। हाँ, आ पता हवे, हवा देखियो, टांग के रखले है की के, लेकिन देते कि ना? नहीं दैत रहै छै। एक दिना गेलियै मांगे तऽ कहलकै भाग भगा बड़ी देलक। खर कटल बुढ़िया छै, कने ओकरा से बचिए करो। की करियै? सुन ना, की करियै? कने हिसाबे से मांगब। प्याज लैत काल ना झगड़े बेसाही देबै, बुझलियै? ओहो तऽ फेक पीठ से तऽ फेकबे करतै या मारि पीट होबे करतै। कोनो दिमाग लगा कऽ प्याज लऽ कऽ भागि जेबै। उताक बाप रे, तो की रे वाह, चल। अहाँके दिमाग के जोर हाँ, कतौ नहि जाइ छै। छै देखियौ की। तो कहै छै की। सुन ना। हाँ। आ हमरा सबमे कतबो मारि पीट होतै, कतबो हम चिचियाएब, अच्छा। ताना तहाँ नहि आयब, कनि देखब, बुझली ना? यो हमरा पास ओते दिमाग है, बुझलियै? आइ बाप तऽ रे। मासु खा कऽ छोड़बै, देखै छी बड़ कि प्याज होशियार हाथ छै अहाँ, मालूम छै हमरा, जाउ ए ने। सुन ना, मोन में घुमता चुपचाप बैठल। अच्छा। हम जाइ छी सुनरी की? की पिया सुनरा नगरक लोक बनरा बनरी भरि दिन घरे वाली के बनल करे। एनी आबू ना। छोड़ पीछे। हे ये, कथी करै छी अहाँ? ये भैंसी के नाथी टूटि गेलैया, वएह देखै छियै ने, बान्धै छियै। ए काकी, कनि जल्दी आउ ना, कनि हमरा काम है घरे। ए, कथी है अहाँके काम? हमरा खाना बनबऽ। सुन ना काकी, कनि सुन ना, कहली हम की जे एगो प्याज दू ना, चटनी बनावे के हमरा। कथी करै छै बताओ? प्याज लेबै? तऽ कथी करै छियै? प्याज। तोरा हाँ, सन चटनी जवान बनावे, बेटा हमरा के तऽ छै तऽ बात हमरा करू सबटा आ करब। तोरा कथी छुच्छे घुसि गेल है बाप रे, से हमरा से हमरा नहीं कथी मांगला? ना पैसा। ये नहीं तब तो नहीं दू, हमरा गाड़ी उड़ू नहीं दू, बुझली ना? अहाँ जते कुछ मांग के लगे छी तऽ अहाँके नहीं किछ कहै छै। ये प्याज कहिया खाना देली। कहिया तोरा से मांगि के लेलियौ हम? ओ दिन मिर्चाई मांगि के लेलियै, ओ दिन धनिया मांगि के लेलियै। हे काकी, दऽ दिना चटनी बनाबै। ये सोना से महग तऽ प्याज है। आँय, की भऽ गेलै तऽ खैबे ना करबै? पान देबा। ऐ पुछियौ ने। अरे अपने सुनऽ जे ने। काल्हि खन 1 किलो प्याज अनलकै से की केलकै? आँय? अपने 1 किलो तऽ अनने रहे, आके झूठे ये टॉपै। गैया, नहीं नहीं, 1 किलो प्याज गेलही से की केलही तू? तऽ खा गेलियै काल्हि, सलाद उलाद बनेलियै, कनि चटनी बना लेलियै, कनि भुजिया काका, बनेलियै, धऽ देलियै तऽ कनि खतम भऽ गेलै। मासु काकी, आबै अरे तऽ पता नहि। पियाज। पेट में राक्षसी आ घुसल काल्हि हौ। खन अनने रहा से की भेलौ चुप अपन? बुढ़िया, तोरो बुझबै नहि सब तऽ खाली दऽ देने छुछे। हम लाइब ना के तऽ एगो के बदला हम दूगो। ओरिया ओरिया कऽ हम नहीं तऽ नहीं, हमरा देखै लग प्याज उआज नहीं हबा। ये रखले छियै, कते बहाना करै छियै। चलो, गे घर माय, के गे कथी माय। लए उठल गे हमरा? हमरा पर ना जे हो तोरा। तऽ रखले छियै एगो। हमर घर वाला से हमरा प्याज आनि कऽ देलक है जे एकटा प्याज हम 10 दिन चलाबै छियै, तोरा कहाँ दिन दू गो चारि गो हँ। हे दऽ दो ना माय, चलो हम एगो हे लइए। एहन कोन हाथ तोड़ देबो हमरा प्याज दिसन जे हे नहीं माय, देबो। हम एगो के बदला दूगो दऽ देब। लक्ष्मी मान घर वाली आँखि एतै फोड़ देबो टिकल प्याज छियै। दिसन तक लेतौ से बात समझ ले। हमरा आँखि फाड़ि देबही, तोरा हाँ। एते पावर भऽ गेलौ हन? गे तब कथी आँय? कहै छी तू? एते पावर, तू आँखि फाड़ि दे प्याज खाते, तू आँखि फाड़ि दे। हाँ। हमरा तोरो कपार भांगि देबौ। हमरा केहन बुझली? कपार भांगबे? आँय? घर तू जे वाली हमरा हमरा कहबै, से मांग के रुक, लेबै छै से तऽ बड नहि, नीक। चलल हमरा बड़ल प्याज कोइ- मांगे तऽ तू हमरा आँखि पर दै छी। गे, ए! कथी मंगलियौ के सब दिन मांगै छी। मांगो धर के प्याज। बना ले। चुप ना अहाँ। अहाँके जे कहली से चुप खाली करै ध्यान लए दियौ। कहलियै, अहाँ कथी की ओकरा कहली? बन्द नहि लाबै छी और हमरा से उकसाबै मांगि लए। कऽ। ओनते खा कऽ लोक भूलि जाइ छै। हाँ, बुझलियै? हाँ, दस लाख के तोरा कोइ जे प्याज देलक तऽ आ कते जरल साग नहि देबौ तोरा। तऽ प्याज जब तर तोरा के बाप साग घर में के की छियो कहियो अपने से आप से अपन कहे, तऽ आ खा तोरा जाइ नहि छै। खा देतौ। पड़ोसिया हमरा घर ले के ले, छियै। तऽ पड़ोसिया तऽ तोरा ए सब दैया, राक्षस केहन लेने छियै जबरदस्त हम हम सब। लए कऽ छोड़बौ, हमरो ओहि दिना लए लेतौ, तू हमरो से केना हमार मांगि कऽ काम लाबै छी? कहियो न अरे करता। दीदी, अपने प्याज राक्षसी छै राक्षसी अपने कैला नल के एक एक तोरा राक्षस अच्छा से छियै तऽ हिनके खाइ छै कि अपन खाइ छी? हे, हमरा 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 बात कहब अहाँ। कहू तऽ। हे, नहि हमरा बात बात कहब। कहैया नहि बात अहाँ कनि कहब। किछु कहै छियै? केहन जबरदस्त मौगी है गे दैया। हाँ, हाँ, बड़ कहिते नहि जबरदस्त देखी। मौगी है ई। अहाँ कहबै हम अहाँके छोड़ि देब की? नहि। तोरा दी प्याज हम लेके जायब तऽ लेके जायब। बाप रे, नट्टीन छै, केहन नट्टीन। नट्टीन है। केहन नट्टी जे नट्टी है तेहन नट्टी अपना बेरा लाबे जाइ छै तखनी नहि बुझै छै कि हम केला जाइ छै मांगे। हमरा की गे धोछनिया, तोरा प्याज कहबै देबै। हमरा प्याज गे प्याज हम नहि देबै। हाँ तऽ देबै नहि तऽ कथी? हे, मारू नहि गे। अहाँके तखन से अहाँ देखे जुटि के चलबै नहि तऽ हम आइ छलियै। मार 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 ए हे, लिया लिया। तोरा मार तोरा कपार बाप रे, सबके खा जेबो हम। हैं तोरा कथी गे गे भाई के खा जेबो हम। के माय के बुढ़िया तोहर मार गे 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 सब खानदान के खा जेबो हम। हमरा नहीं नहीं, हम पूछै छियौ गे तोरा घर पर तऽ मारते सबके खा जेबो नहि हम। बग में आर के खाड़ के चुप देख। ए बड़की लइया खूब। ए लड्डी नीक लगैया घरवाली के रोकत से नहि होइ छै तऽ बड्ड नीक लगैया बात करला। हम सब करै छियै ना। साथ की करते ओकरा रोकबी कमलेश्वरी में के तहन तऽ बुढ़िया से अरे छोड़ के छै मोग में आर आने तर पाछ में तमाशा देखै लगा तमाशा देखै आ ई करिए नहि फिरै छै ते लुत्ती आ तऽ कमलेश्वरी के पूरा हम भोग दऽ देबो, खाइए देबो हम, छोड़बो नहि। एकर जे पुट्टी पुट्टी चमकैया तखन से आप हम बुझाबै के धोछनिया? ले ले भेलै। हे अला खा प्याज खाइत रह प्याज गए न तीन गए आउ ले बुझलो तोरा बनेल का बेवकूफ अरे अब तो प्याज लागो सबटा प्याज फेंक देलियै ने दूर कऽ देलियै ने। काल्हि खन हम रोटी नून संगे एक रत्ती अहाँके कहलहुँ एकटा प्याज दिअ तऽ नहि नूने संगे खा लिअ। एकरा माछ मांस बनायब ताहि लए रखने छी ओरिया कऽ की जोगा जाने गेलियै धोछनिया एतै आ धो पोछि कऽ लऽ जेतै, हम की जाने गेलियै। आ धो पोछि कऽ लऽ जेतै तऽ अहाँके प्याजे भेटल सोना सरफी मारै लए जुत्ता चप्पल गु मूत नहि भेटल ओहि लऽ कऽ लट्टीन के हम मारितहुँ। की जाने गेलियै हमरे घर में आबि कऽ धो पोछि कऽ लऽ जेतै ई ए तऽ धो धोछनिया। पोछि कऽ लेतै तऽ अहाँ जे एकटा प्याज 10 दिन चलबै छलहुँ हेँ से सबटा प्याजे लऽ कऽ ओकरा मारऽ लगलहुँ हेँ। ओ तऽ छैहे नट्टीन, ओ तऽ ठकि कऽ लऽ गेल अहाँके, जानि बुझि कऽ गारि पढ़लक अहाँके ठकि कऽ लऽ कऽ चलि गेल। अरे हमर प्याज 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 करे बाप रे बाप कहू तऽ काल्हि कर हम सोना के भाव प्याज खरीद करने रही प्याज आ वो सब प्याज रखैत खाइत रहैया आ फेर ओकरे माला पहिरा कऽ पहिर लिया आ वएह अहाँके सोना भऽ गेल आ सरफी भऽ गेल छीन लेलक सबटा। हाँ? अकनर बकनर घरवाली सब आबि कऽ मौगी सब आबि कऽ ठकि लऽ कऽ चलि गेलै प्याज। हाँ? हे महादेव। बैठू बैठू ना देख लेलियै लऽ एलियै हम प्याज ठकि कऽ बुढ़िया के। बुढ़िया बुझाइ छै बड्ड तेज छी बुझलियै। अरे हाँ। हम दिया लेलियै ना। आ सुनू ना आ हमरा तऽ बुढ़िया के तामस पते छलै कि बुढ़िया के कुछो नहि भेटतै तऽ प्याजे लऽ कऽ मारतै बुझलियै। आ ई प्याज तऽ हम कत कम से कम 5 दिन खबै बुझलियै। जा ओकरा हाँ। सामने मारत रहे तै लऽ कऽ मारल ताहि रहियै लऽ ना। कऽ, हाँ ओकर आदत हम जानले छियै ना ताहि लऽ ने कहली कि हम जाइ छी हुआँ। आ हम तऽ जानै छलियै कि ओकरा हाथमे प्याज है तऽ प्याज लऽ कऽ मारतै। गेलियै हम कहलियै प्याज दू जाइ छलियै या तू अपने गेल हाल हाल मारे लगला। हम तऽ कहलियै कि हे भगवान आरो मारे छै हम लऽ कऽ भागी। बाप रे बाप। जाइ छी बनबै की। हाँ, आ सुन जा। अहाँ 5 दिन मुर्गा लेबै हम 5 दिन प्याज चलेबै जाइ छियौ। ठीक गुड वेरी गुड। बाप रे बड़ा होशियार जवान कनिया। अरे वाह आब हम जे 5 दिन तक लगातार मौस लाबबै जाइ छै कमेबै में छै से अथियो आयल हेतै ने कथी कहै छै उ पिए ला नहि तऽ मारैत रहै छै कनिया। बाप रे जाइ छी हम एकरा कने चौक दिशा जाइ छी हम। हे रुको रुको यौ जाइ कतऽ छियै ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। नम नम मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लिए अखने सब्सक्राइब करू हमर चैनल मिथिला डन ताकि कोई भी नया कॉमेडी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। और हाँ सब्सक्राइब तऽ करबे करब साथमे बेल आइकन छै तकरो दबायब। और अहाँ सब केहन टाइपके वीडियो खोजि रहल छी, केहन देखे चाहै छी, तऽ कमेंटमे सेहो लिखू, ताकि हम बहुत जल्दी ओ वीडियो अहाँ सबके बीच बना कऽ राखि सकै छी, ताकि अहाँ सबके देखैत काल मनोरंजन आयत।